मन होइए चटर पटर कोर घर झोर घर खैती। कते कते महगो दिन भऽ से गेलै माछ से नहि कहले जाना। काकी काकी चलि अयली। हाँ ये बुआ, ये 600 रुपये किलो माछ देलकै ये, आगि लागि गेलै बुझाइ माछ में। कहले यही के पैरा हम तकै छली। हमर पेड़ा? हाँ। कैला? कहलियै जहिया से मर्दानापुर वाली नैहर गेलै तहिया से हम अपना घरे माछ मछली नहि बनैली यऽ। कहलियै बनायब तऽ 2 पीस हमरा दऽ दे। आइए जाथिन, हम कहली कि नहि अहाँके मछली लाबऽ जाइ छी कहिके, तऽ कमसँ कम कहितियै हमरा कि नहि जे हम की कहै छै हमहूँ माछ खायब, तऽ बोलू 100 रुपैआ दऽ दैतियै तऽ ओते माछ हम अहाँ लए कीन दैती, ओहीमे बना दैती। आँय नहि बजै लए कहलियै, मूड़ी नहि देब तऽ पुछरियो दऽ देब हमरा। पुछरिए खेबै तऽ काँट कुछ खा लेबै तऽ नहि होतै, हमरा सबके उगरल रहतै तऽ। ये कह कि केना यहाँ उल्हन दऽ देलियै, देली है ला नहि आत, पहिने उल्हने दऽ दे। आइए तऽ कै दिना तरकारी दऽ एलियै, कथी लए कथी कैले लगै है बनबै लए? दोसर चीज तऽ फट दबर बना लै छी आ माछ बनबऽमे हमरा अबूह लगैत रहैया। नहि देब तऽ जाउ। आ मन केहन मौगी नहि चटर पटर करै है। ठीके दऽ देब, नहि ओना मौगी नहि छटपटाउ। बाटियो दू कि अपने बाटीमे दऽ देबै? आइए हमरा घरमे बाटी नहि होबऽ से। आँय अच्छा जाउ। जेना जाउ, बुझाइए हमरा एकरा दऽ दे। भिखारी छी हम। देलक है ला नहीं देते तऽ आइ भरि मनसँ खैबै। तकर दिया तऽ कहि देलियै आ भात मांगि लेबै बनतारा वाली से, आइ भरि मनसँ खबै। दोसर दिना अतबे अतबे खाइ छलै, आइ एते खबै पेट उगा लेबै। अते प्यार केली पहरनिया से, लेकिन वो हमरा नहीं चिन्हा वाला भेली। नहीं, आखिर में चिन्हा वाला भेली दोष है, सहारा भेली के उ आ के आब ल जेबे केनका दिन में मद्रास। दोस्त ली ना पानी पी लेना, का सोचता नहीं रहुआ? कथी पानि पीऊ, सोचै छी उ केना केना हमर जमीन सब रहे। एगो बात कहू? कहू ना दोस्त। आखिर में दोष दोषे होई नहीं। पहरनिया से हम ओते प्यार केली, लेकिन पहरनिया हमरा नहीं भेल, बुझलियै? छोड़ी न, का रहुआ टेंशन लेत बानी? कथी करू हम, आखिर में हमरा दोषे भेल सहारा। अब उ सब न सोची एते। अब पहरनिया के भागे के मन रहे के और जरे रवा पसंद न रही ओके, रवा के धन दौलत से मात्र उ प्यार करत रहे, बुझलिए? ओइसे त अगर रवा से प्यार करत रहे तो रवा के जमीन जथा पैसा कौड़ी लेके काहे उ भगती, ई बताई। हम ई सोचै छी हमरा लग भी दोष नहीं दी तऽ हम कतऽ भऽ के रहती। आय रह लागे हमरा घर दर के आब कुछ दिन में की जाए मद्रास कमाए। हाँ त अब सोच एते कुछ ना सोचे पड़ेला। रुआ यहाँ रही खाई पी, अगर उ जाई मद्रास अभी तो नहीं जाई ओ, कहला कि हम रोक के रखले बानी नन्ना समूह। हाँ हाँ, ए ढोल पीट ले गे, ढोल पीट ले, पीट ले ढोल, बता दे दोस्त के सब चीज। ए दोस्त कथू नहीं बतबी है। कहाँ कुछ बता? हम न सुनै छी, हम न सुनै छी, घर में से सुतल छी हम। कल की पानि पिए लागी तऽ उहे पानि पी छियै। तो चुपचाप पी ना पानी। गे दैया बम बम। और अरे घर में कुत्ता केना ढुकि गेल? का कुत्ता? काय कुत्ता? झाजुर कुत्ता रहता है। मार के भगा ले भेल कुत्ता के। काय कुत्ता? सिंह खूना दै छ सिंह घर में। काय कुत्ता? या हो कुत्ता, ई कुत्ता नहीं। हां इस आर तऽ कुत्तो से बैठ के आई। कथी कहै छै माय, आब चलि अलै खोजित खोजित, बुझले, खोजित खोजित चलि अलू। नहीं तो हम कुछ पासा कैले, ई कुत्ता हमरो बेच भेटल छलै। माया लागि गेल के एकरो घर द्वार जम्मे बैंक बैलेंस सब निपटा देलकै, पहरनिया लए के उड़ि तो गेल। ओकर ठेका हम लेन छी। आय हमरे घर में जे डाका डाललक, आय अम्मा निर्लज्जा सुनी के। ना अब ओ अहे आ एकरो समझोगे माय, एकरा जोरे सर बेसी गुटर गुई सब बतिया छु बहुत देर से। इतने देर में? नहीं, इतने माय। देर में घुटर घु हुआ लगले? ई हमरा घर वाले के लेके भाग गेल। ओहुला हम आब एकरा माफ कर देली, कहली रहते यहाँ चुपचाप खाना पीना खाते जाले मद्रास में जाइ छी मद्रास। तू एहन एहन कुत्ता के माफ केना कऽ देली तू? आय अब कथी करी, एकरो पास कथू न रह गेली फूटी कौड़ी न। छोड़ी ना, जो भइल छ अब एकर धन दौलत सब कुछ रहो, पहरनिया लेके भाग गइल। त ये ना सुन, ई धन दौलत ओकर नाम कऽ दे तब चल, तब चल देबे। आय माय जखन ते दोस्त दोस्त के आए नहीं तो खून के खून रिश्ता जुड़ जाए, बुझला है? खून को खून जुड़ जाए। आब तू सब नहीं रह देबे तो नहीं टेंशन, आब हम अकेले छी, की करू, जाइ छी को मर उड़ जाए चढ़ तर को खा के। नहीं सर पागल बुझाए हो गेलै। कथी करू आब हम? ये ना सुन, हे कैले मरबे उड़बे हे, तू कहै छी खून से खून जुटा जा है ना, तऽ चिंता नहि कर। देखी जे होनी छलै पहरनिये भदबा छलै, हमरो बेटा के धोखा देलकै आ हमर ई छोटको बेटा के धोखा 2 देलकै। महीना न सारन पानी खैली हम निमन से, पागल है हो गेल पागल। जे होनी छलो ना बुझ, हम ई तोहर माय चुआ एतै रह, आब ओहन करतूत नहि करी ह बेटा। आप कहियो नहीं माय, हम कान पकड़ी छु, हम कहियो नहीं ओहन काम करबो। आ कमो धमो आ जते धन संपत्ति छलो ने ओते रह जा, की करबै? आब बरद आब दुनू दोस्त भऽ गेली ने, आब जाइ छियै ओतऽ आ तब बहुते ढुआ लबू कमा के आब। कहली छोटकी है कि बड़की? ए मझली हो मझली। मछली मछली ने? हाँ हाँ, ओ ओकरा तो वएह नीक लगे है। सुनू दोस्त, अभी हम कहै छी घर में रहेला न दिक्कत है, हमर माई ओहनो बढ़िया आदमी, खाए पियला न दिक्कत है, गोड़ हाथ समेट के रहो कि ना। हम तो आयल छी कहीं, ठीक? हम कहै छी हमही कभियो झगड़ा हो जाए तऽ अहाँ जरे निमन बात नहीं, तेरे अपन व्यवहार बुझू आ दोस्त के घर में केना रहै छै ओहि हिसाब से रहो। हम जहिया निकलब अहूँ के निकालि देब। हाँ दोस्त, दुनू भेलै? कोइ चलि जाए। हे तऽ जा बनबऽ गऽ। ठीक है, मछलिए बनै छै साँझ में भरि पेट के हाजमोला दोस्त खा हम लेबै। मछली नहीं खाइ छी, बुझलियै? कंठी लेने से बाह, नहीं देखाइ। सड़ि गेल रहलियै, सड़ि हाँ, गेल रहलियै। बुझलियै? हे, ये सुन तोरा हम दालि भात भुजिया बना दै छी, आब तरकारी नहीं है किछु। माय दालि नहीं करे पड़तो, भात आ हम भुजिया खा लेबै, दालि कथी जेबै ओते कष्ट कर। कते सुंदर छै, अचार दऽ देबै, एगो अचार तऽ हो ना, बेसी अचार खिया। जोरे खा। आ ई दालि तऽ ई जते जे अहाँके भुजिया भात वाला आइडिया आबैए दिमाग में, ई कला आबैए मालूम है? केला। जमीन जथा तऽ बिका गेल, तऽ आब खा लेबै तऽ अहाँके रसगुल्ला जीवन में। कथी खाओ आब? कोई बात नहीं है, ना खायब रसे जोरे कनी बेसी खायब, ठीक है? हम जाइ भरि पेट खायब, लेकिन भरि पेट। जाइ छी किनका घुमै सब तर। आउ आउ। चलू। हाँ, बोल ना। अगर रुपया का सामान किन के खाइ छी कि रुपया कोते छी मुँह में? कई गो महाजन से हम 50-50 हजार रुपया लो लेलियै, अब कते से कहै छै कर्जा लिया गाय मारबो, कहि दै छियै। भाई भौजा के कही खर्चा कर अरे रख। बतिया अच्छा भैया। कथी से? नहीं, वो पूछ लियो हो केना हो हाल समाचार। हमरा बड़ नीक छी, बड़ ठीक छी। कथी से? कहलियो बहुत हो। बहु? हाँ। के छ त? हम छी बम बम के दोस्त, ओहि दिना मिलल नहीं रहियो, कहलियै हम बम बम के घर हम से छियै। ए, बम बम के दोस्त छी? हाँ, आ कहै छै हमर सुना ने, घरवाली छो कि नहि? हाँ, है घर में। तो चला ने केंका मिला दे, देखा दिया। सर मिला दिया। नहीं, हम मिला कहलियै दिया। केंका देखा दिया, ओ मजाक के लिए ओ हने। तो ही रही ओकरा बम बम के घर वाली के लऽ के भागल रह। नहीं, हम नहीं रहियै। सर जो दोस्त के नहीं भेली तो हमर होभी। हम नहीं रहियै, ओनाहिते मजाक के लिए। के रहे तोहर बाप? नहीं, हम नहीं, दोसर कोई रहा है, दोसर बम बम के दोस्त बहुते है। झूठ नहीं बात, तो ही रही। नहीं रही हम हौ। तो हमरा घर वाली के खोजे छै करा? नहीं खोजबला मर्द, हम झूठ तो केंका खोजे छै कैला कहबे कि ना? जान मर्द, ओहने पूछ देलियो ह। तो कैला पुछवा कैला पुछवा? ओहने हैं? केंका पूछ देलियो। मोहने तो कैला पुछबी? एक तो ठुनका में भऽ जेबै हनुमान। एके ठुनका तभी से दू दू ठुनका तो मार देला एके। तीन ठुनका और लग कहि दै छी। मुंह फोड़ देला हो, देखो तो एक कला में से दांत का। हम नहीं पूछबो तोरा से, हम जाय छी ओना तो घूमल जाय छलियै। की बहुक बेटा कही के बहु दोस्त के बेटा घर वाली के लऽ के पूछ केना लेलियै। रहे भाई गेल। दोस्त दोस्त के नहीं चिन्हलक तऽ हमरा चिन्ह अबैया। कह जाइ छी हम सब तोरी वाली काकी के, कह केहन कहाँ के घर में ढुका लही। हम जाइ छी। कनिया। हाँ माँ जी। आ नहि भेलो मछली? का खाली? मछली नहि बनलै या? मछली दाल चढ़ल बानी। दालि जा भोला बुआ कहलकै कि सब के खा लेबै, भुजिया भात खा लेबै, दालि के ले चढ़ेला तऽ। अम्मा जी, रवा नहीं के बुझत बने, हम अपना स्टाइल से बनाइब। ये अपन स्टाइल से बनेबो? हाँ। तो दालि दऽ के अपन देखो स्टाइल से की। बने है। ये हाँ। केहन कह के घर में राखि लेने छियै? ककरा घर में रखने छियै? कौन छड़ा उ छड़ा बड़ भुटका। बम बम के दोस्त है, हमर बेटा है। ये बम बम के दोस्त है? हाँ। जे पढ़निया कला करे भाई के। हे देखियौ, जे बीत गेलै से बात बीत गेलै, बुझलियै? छोड़ि दियौ ओकरा। आब लऽ के भागि गेलै, की करतै, फँसि गेल छलै, लेकिन पहरनिया निकललै, ओ थर्ड क्लास दोसर क्लास लए कऽ भागि गेलै। अखनो नहि सुधरल है। हमरा कहै छला घरवाली छ, घरवाली छ, से कहै छला हमरा। से पूछै छल? तऽ नहि। तऽ ओहिने पूछना हेतै, बियाह शादी भेलै कि नहि से पूछैत हैत, तऽ दिल पर लऽ लेलियै बात। दिल पर नहि, ओकरा तऽ मारती मुँह पर तऽ गिरतै गुह पर, लेकिन छोड़ि देलियै हम। हे, ओहन चालि छै ओ छोड़ि देलकै, नहि बिगड़ल है बौआ यै? बिगड़ल नहि है। ये ने सुन, हम कथी कहै छी, छोड़ि दियौ बात सबके। ओकरा तऽ हम छोड़ि देलियै, नहि तऽ लटका दितियै ऊपरी। तीने ठुनका मारलियै, भऽ गेल होतै मुँह ऊँट जी का। तीन ठुनका मारि देलियै? हाँ। है भैया, रोको पास दिमाग नहीं है कुछ, तुम तीन। तो चुप रह, तो चुप रह, तो करा बजै छ? अब ऐसे टोन छोड़ैया टोन। हम अहाँके कहलियै। हे एहन सुन, हम समझा देबै ओकरा, एतै ने। ओकरा समझा देबै आ कहूँ नहि समझेलियै तऽ हम ओकरा मारू जानै छी जे बुझि जा। का कर लेब? हे। ओकरा कहबै कि नहि चुप हुआ यहाँ। कनिया, तू जा जा। हमर जाल दाल जरत बा। टोन नहि कहियो छोड़। कैलू ओना बैच, ओकरा से अहाँ मुँह कैले लगबै छियै, बिसरि जाइ छियै अपन पछलुका बात। कैला हम डराउ? पहिने जिका नहि डराइ छी हम। अहाँ तऽ मोगियाबा के मोगियाबे रहि गेलियै यै। हाँ हाँ, मगियाबा हमरा नहि कहू हमरा। मर्दबा कहू। हाँ, मर्दबा। मर्दबा कहू। मत नहीं हमरा। दही नहीं है। कोट जे लगैत है तुरंते आके छेद में बेद लाइते हमर के हवा केला कहै छै ठीक काकी है बंगलिया से मुंह लगबै छै मछली नहीं खाइ खाबो ना ठीक है जाओ है मछली खाबे की ओ ना दे मुंह चला बजा गेला तब चाइल सुधारे छै जाउ ना बनते त लाइव देब घरे जल्दी भेज हमरा भूख लागल है होते भेज दै छी जल्दी बनतै कर। तऽ ना कि पहिलुक बाहे ला भेज दू आई भूलो कैलो ओकरा से पूछ देलकै चट सीना जे बो है कि नहीं है ओना में तऽ मारियो खेतै मोगिया बात सीन मक आई बम रे ये ना त देखी तो दोस्त जा कोना गेलो ये छोरी मोगी को डबरू फसलक डबरू नहीं मेरा लोग कथी कहे कहै छलै ओकर बहुत ये पूछ देलकै ये से बियाह भेल है कि नहीं बहू है कि नहीं से बात सब ते खाली मार साला ई साला अभी तक नहीं सुधरल हम देखी छी ठीक यहाँ आदत रहते न रह देबे हम घर में न रह देबे हम साले के। नाम गाम घिना के धऽ देते कनिया भेलो मछली दे भलो दोस्त छी आय यहाँ छै ई केना फूलि गेला कथी कहू दोस्त वो अहाँके ओहे घर लऽ के नहीं अब मगिया टाइप के एगो आदमी है हाँ डमरू डमरू दू तीन ठुन का हलाल मारि देलक हम ओकरा कथू नहीं कहलियै हम कहला तऽ कला मारि देलक हम कहलियै हम तिनका मगिया टाइप के है ने तऽ हम कहलियै बियाह तियाह नहीं होती भेल तऽ हम कहलियै आइ हो तोहर बियाह भेल हो तू ओही लागी तीन फाट हलाल एके ठिमन मारि देलक बियाह दिया पूछना यहाँ के जरूरी रहल बियाह दिया तऽ हम कहलियै तिनका मगिया आइ पूछि लै छी तऽ की भऽ गेलै आ ई सार डमरू देखा तू हमरा दोस्त के केना आबो फुला देले ओकर एते हिम्मत हम कहै छी सर घरो वाली के लेके भागली तऽ हमर घर वाली के लेके भागल ना हाँ ओकरा कोन जरूरी है चलू तऽ चल तऽ डमरू ला देखै छी माछ के तकारी गम गम एतऽ तक करै है कखनी देबै तऽ किया नहि आइए पेटमे हमरा तेना चूहा कूदैया जीवमे सँ पानि टप टप चूया कखनी अतै माछ आ कनिया ये ले ये ले ठंडा में देखै तऽ बैठल हाँ डमरू है हाँ डमरू चोर एकरा देबे देखी तऽ, हाँ, देखी तऽ। एकरा देबे मछली उछली कथू न देबे कैला तू एना करै छह कैला एकरा गला मारलू एकरा गला मारलू देखू तऽ तऽ ओकरा गोर लग गेल हमरा ओ कहै छला बहु छो बालू आँय करा पुछल के हमरा हम कहै छी अनठुआ आदमी पूछे देलको एक मिनट ला ओहि गांव में दोस्त के यहाँ आयल है तो तोहर की काम बड़ छौ मारबू दोसर के आदमी दोस्त हमरा कहै छलै मजाक करऽ जाइ छी हमरा घरवाली के मजाक करऽ जातै ना एक रति लाज बिजार लगबे ने करै छी दोसर के कर कुटुंब पर हाथ उठाबिया हो गेल छोड़ रे, तू बेसी ना बोल हम दे कहै दू छी ना देखो नहीं तो दिए एकरा कनिया। माछ हम कहै छी, हमरा घर आयल कतू है तऽ हमरा इज्जत पर तू ओ भाई जी का भाई दाखिल होवे ले तहु मारि ले दू हुनका तहु मारि ले मारि ले सही मारि लू हो अब गेल रहुओ ना पकड़ कहल के माछ केना चीनी देखै छौ कनिया आ ठीक है यहाँ आदत सुधारा हम कह दै छियो ओकरो कहै सुधरि जा हमरा केना पूछतौ रह हम केनका नया पूछ आदमी देबै तोरा तऽ की देखे भऽ के चाही ना गेलै? केकर कुटुम है की है ठीक है खा के खा ला जल्दी जाब कथी कहियो चलू तो जो ना भैया उनका बात के बुरा न मानी के ओइसन आ पित छित महाभारी के उ छोटकिन मछरा लबला रुच्चा जी का बुझाई कनिया एकर ई मारिया मंतर बना दिहो ओकरा हाथ कुछ रोना ना माछा गरम गरम बा वा उतना आसान से न पकड़ी ए कनिया पोछी धऽ देने छ अम्मा जी धैल पर उहे न रहिए बिचला पेटी धऽ दितऽ हो दूगो कम से कम धऽ दितऽ एके गो कल के रस धऽ देने झुचे झोल अम्मा जी धैल रहे हम के का करू? अच्छा जा जा सोर के उ तऽ देखे के लगही लबड़ा लुच्चा हमरा तऽ माछ खाइ के छल ताहि दुआरे सही गेलियै आब चाची धऽ दिया बनता वाली से चाची भात बनि बड़ी सुंदर लगे है ये तो ये कन्या ये ना आवत अम्मा जी चैन से बैठो नहीं गए थक गई पानी हम आई है हाँ? ये तो मछली पकेना था कि कथी पकेना था दाल दाल होइत लगे छ हम माछ में अम्मा जी दाल मच्छी दाल मच्छी दाल मच्छी है ये यक्के चमेटा से लगता ना दाल मच्छी सब निकल जाता आय दाल में कहीं लोग दाल माछ ला के बनेला कहिया आय ये ना खाना खेते अम्मा जी हमरा के उधर वही आउ से दो साहब। बनल बा। बाप रे मन तो हमरा बोकर दी विशाले कन हाई है केना खेते से कहता तू आ केना खेते ओहन मच्छी कथी भे गेलू आ फेनू लफड़ा पड़ल है, बुझाइए दाल में माछ दे के बनावे ने कच्चा ने कच्चा ने मच्छा मच्छा में गन्हाई ए। विचित्र कौन बोला तुमको दाल में माछ डालने के लिए मैंने दाल पका लिया है और उसके बाद कचका माछ देते हैं कहते ए ओ कैला से तू पहले कहै छी बंगलिया के बनाबे के तो ई ओने बनाबे छै। कहते ये हमरा कथी था बिना तोड़ने माछ के दाल में धो दै छै हैं जे नस्य कर दै छै तो कौन तो खुशिया खाऊ के ए, क्या के खाएगा ऐसा माछ रोहू तो हमरा साथ बंगाल में खात रही ना बंगाल में मैं खाता था मजबूरी में तुमको पटाने के लिए तुमको इम्प्रेस करने के लिए बाद में तो मैं उल्टी करता था आ इधर पूरा जनकपुर साइड में कौन खाएगा ऐसा काचे मछली हे हे गे बंगली ने जो तू ठिस लिया मुंह में के सब मछली मार सुन। ए हम त भुजिया भात खाबे तू खेला सुन अरे सुनो दाल में से पूरा पीस निकालो मछली का बाहर अब चाहे छन्ना में छान छान के ओकरा पूरा अब फिर से उसको फ्राई करो फ्राई ए करो हम नहीं चल तोरे भुजिया में से कनी हम खा लै छी तऽ। हाँ चल एक आदमी के हिसका लग पड़ गेल हौ बुझी छी बात सुनी ना, हम दुनू मिल के माछा दाल दा चुदत रो खाइब कि ना खाइब हमरा साथे नहीं हेतौ खाए कि ना खाए तो सोचना चाहिए ना कम से कम कि अच्छा से फ्राई करना है मछली और ना खाई ठीक बा ना खाई और रोआ के मद्रास जाके बंद कथी करू हम मजबूरी में तो हमरा खाए पड़त बहू के बात माने पड़त लाना कते तकिया खोल सब गंदा है ये का धोए के नामो नहीं है कनिया कनिया हाँ ये ना सुना जा कहतो नहीं ता तोरा नहीं है करे का हो गई हाँ का हो गेला ये ना सुना देखो ई सब ई सब कथी है ये ते गंदा है नहीं फुराइत रहे है गोरती का करी हम मामा जी तो बोली एकरा सबके जा बोरा सरफ में बढ़िया से बुझला आ जा अथियो खोल ला देखो ई सब तो तबो चले वाला है लेकिन तकिया खोल कते गंदा है हमार देह हाथ टूटत बा रौदा केते बा देखिए कथी कहै छियै कथी कथी अबै छी गाय गे कखनी अबी विशेष बात हमरा नहि सुना हँ अच्छा ले राख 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 दे ये दैया ये बहुत दिन पर हमर घर वाली अबै है आ पेट में बौआ होते ई खुशखबरी जाइ छै सप्तरी वाली काकी के सुना दिया आहे तऽ दिन में ओंघिए लागल छै रौद छै तऽ कम से कम बोरि देबह तऽ साँझो के खींच लेबह कि नहि हवा में सूखि जेतै आँय का करी हम धूप इतना बा इतना धूप में के खींचे जाई बोली तो तू तऽ दिने दिने कोहनिए भेल जाइ छै हाँ। नहि होइ है ने कोनो चीज तऽ कह हमही कर लै छियै सब काम हमही कर लेबै तोरा कोनो जरूरत नहि अम्मा जी तो जाई ना और इहो सब खींच के इहो खींच खींच दे ए एना सुन न तू जे साड़ी पहिरने छ कि नहि तऽ मोइल भए गेल तऽ बड़ा लाबो हो खींच दै छियै देत बानी रुक जाई के मैया गे मैया कनियो लाज होइ है निर्लज्जी बेटी का अम्मा जी साड़ी तो नहीं खे ई दुनू बात खींच दे तोहर बाप के जान छियै जे हम खींच देबा आँय चुपचाप यो कपड़ा सब ले आ सबटा खींच के जाके से नौटंकी करना हब तो रोवा काहे बोलत तनी कि हम खींच देत बानी कैला खींच दी हमसे आँय पुतोह भए के साउस काम करतै पुतहु थोड़ी ना काम में करे खातिर आइल बा। कथी कर लायल छ त बैठ के रोटी तोड़े लायल छ आँय बैठ के रोटी तोड़े लायल छ बेसी हमरा से मुंह लगबै है और नहीं तो दिमाग नाम के चीज नहीं बेटी पुतोह नहीं संस्कार है नहीं घर में कथी है गंदा नहीं है तो ऐसे मतलब नहीं है ये तो या के कते चंडल रौद है बजर गिरौ धऽ कहि रौद के काकी यो सब तोरी वाली काकी यो हम न कथी भेल बुआइए जमाय गे गे बड़ खुशी छियै हम आइ तो अहाँ कहाँ कहियो दुखिए रहै छै सब दिन तऽ उछलैते अबै छी। हमारा बहू के पेट में लाला ना हेतै आइए कथी? हम कथी कहै छी अहाँके जे धिया पुता होत कि नहि तऽ पमरिया के नहि बजाब अपने कूद कऽ तऽ हमरा पेट में कैला होतै आइ अहाँके बहू के कहलियै हमर बहू अबै है ए मर्दानापुर वाली अबैया कहलियै कथी काकी कथी ओहियो तऽ ओकरा भाय भौजाइ मतारि तऽ सब छलै हँ आ हँ अइयो तऽ अतै तऽ हम असगरुआ छी बुझली आ घरे रहतै ओ असगरते तऽ कनि देखभाल कऽ देबै बुझली हम विशेष घरे नहि रहै छी काम ताममे चलि जाइ छी असगरुआ छियै नहि बुझै छी यहाँ हँ हँ से तऽ बुझली हेतै ध्यान दऽ देबै आ नहि हेतै तऽ मर्दानापुर वाली के एते आबि कऽ बैठल रहतै कैला घरे कथी रहतै सुना भऽ जेतै घर अहाँके घरे हम कथी जायब अथी करल अपन घरमे काम टहल नहि हम हमरा से का हो गेल भैया कथी होतै सब तोरी वाली हमरा घर वाली देख कऽ जरै है ए तू जा रहे तऽ कैले कहै लेलियै सब तरी वाली के आँय देखै लए से कहि के हम बुझै छी पुतहुआ के नहि होया तऽ हमरा देख कऽ यहाँ जरै छी नहि लू हम जाइ छी ए उहे कहै जा रहे नहीं है सब तरी वाली ककरो देखो अपने मुगिया बात छियै ने तऽ जौन अपन घर वाली को ओगरि के बैठल रह कैले जाब हम ओगरैले हमरा बेइज्जती नहि करू बोलिए हमरा नहि कर मोगिया बे तऽ छी कहल कहै छै छमकत घर रहे पर रहैया बेइज्जती करी देखै छौ कि नहि देखै छौ कि नहि सुनै नीक लगै छ ने आइ कादू नहि होय है हमर पुतहु के हमर पुतहु बजनिया भऽ गेलै आब अम्मा जी रउआ टेंशन काहे करत बानी रउआ के बेटा के रोकने वाली उहे खातिर ना हम बुझै छियै रोकाइए के कथी करबा अजनिया बजनिया के नहि होइत रहै छै तऽ रोकाइयो कोनो फायदा नहि है देखो तो कैसे हमके बोल देला अम्मा जी के हम बजनिया बानी अम्मा जी हम बजनिया नहीं खिए हमके गुरुजी पे विश्वास बा हम भी माँ बनब रउआ ना ऐसे ही टेंशन करत बा हम लिखेंगे प्रेम। एक मोर आया मैं उठे दिल छोड़ आया रे, रे, कथी करै छी तो आइया ठंडा हवा ले छी ठंडा हवा कहलियै कथी बम बम हाँ हमर घर वाली अबै है तो तोहर घर वाली जे अभी छो तो हम कथी कहियो कि तोहर घर वाली छो तो चुमा लेबो तोरा घर वाली के मारबो ओकरे कहि दै छियै तो अभी छो तो तोरा ला ना अभी छो तो हमरा लेल कोन बात है हमहूँ तोरा एगो बात रहलियो कहेला कथी ए बनतारा वाली ना हाँ उड़हड़ गेले कैला एना बात रहै छै फेकैत रह सात सौ कहै छै उड़हरि गेलै देख। या तऽ देखने होइ छली 3-4 दिना में। ओ सार विवेकवा जे गेलै एते दिन जे बाहर जे रहते आदमी तऽ केकरो स्वभावे कि केकरो घरवाली उड़हरि जेतै ने, आँय? उर्रा तुर्रा वाला बात हमरा नहि कह। कहलियै वा हमरा घरवाली के जे बौआ होतै तऽ हम घरे प्रोग्राम करबै, आ तू तऽ प्रोग्राम करै छै दोसर दोसर में जाइ छै अनाउंसिंग कर। हम्म हम्म तऽ हमरा अथी में बौआ के होतै ने तऽ छठियार में अनाउंसर कऽ दी, प्रोग्राम लेबै तऽ। छठियार में तोरा हम दोसर न है न, हम लोकल तोकल में जाइ छी, हमरा बारे में तोरा हो कि ना जानकारी? लोकल प्रोग्राम करबै तऽ खुशी से बड़का प्रोग्राम करबै। खुशी से उ बड़का प्रोग्राम घर के भीतर में होतो कि कहाँ होतो? वो ओहि प्रोग्राम सब में हम न जाइ छी, बुझला? आ जा भले कह देला तऽ खुशी है, होते तऽ अही देखे होतो ने। कैला? घरवाली तोरा अही देखे होतो कि रास्ता बदलि लू हम। जो नहीं अब घर होइया रहि कऽ कथी करबै? दोसर गाड़ी पर बैठल छी, टूटतै तऽ मारतौ। आ बौआ हो गेलै कि? पेटे में है अखन, 4 महीना के है। ना ना भैया। कथी? उ सार छौड़ा सब दिन पेटे में रहतो कि बाहरो होतो कहियो? सर दिमाग गड़बड़ हो, टाइम होतै तऽ अपने आते बाहर। टाइम से न होइ छै, कते टाइमो फेल हो जाइ छै। हमरे घरवाली के तोरा तऽ जानकारियो होतो। हम उ बात नहि बुझै छी, अनाउंसिंग कऽ देबही कि नहि कऽ देबही से कह। ए बाप रहे पेट में पुत गेल गाया, तेहनो कहीं भेलिए होतो तै के बाद न ताले अगाड़िए फूका में उड़ रहल छा तू। हम बुझै छियै, हम बुझै छियै सर, तोहर मताई रोज रहियो हमरा देख कऽ ए, आ तहू जरै छै। फालतू के बात न बोल। फालतू के बात हम बजै छियै। ठीक है, जा न तू कह देला हमरा। होबे करतै कि नहि होतै? पेट में हेतै निकलबे हमहूँ करतै। तऽ तोहर पड़ोसिया छियो ने, देख लेबी ने हमहूँ होती तऽ आँय छिपा बजाए पड़तै, छिपा बजा देबो तोरा घरे जाके। भेलै ने ढिंढोरा पिटले हब ताले। ई सार, ई सार जानि बुझि के अभी हमरा जराबे, जेकरा धिया पुता न भेलै एकरा खबर सुना सुना के जरबी छै साला, हमरा लग कला अबै छै कहे बेटा होतो तऽ। अचार सुखा दै छी। क्यों मैया डिब्बा हल्का बुझाए? भर डिब्बा अचार हम भरने छे। आ देखिए ये माय गे, ई सौतीन के बेटी घर में छै और के इहे खेना देन सब अचार कोना गेले है? ये न सुनत, कनी सुनै नहीं छा? आय कथी खाइ छ? कथी खाइ छ? अचारे के चटकार बुझाई है अचार गे दैया। ई सौतीन के बेटी त अचारे खाइ है। आय कोन बाव भरि देन छ, कोन मतार अचार भरि के राखि देन छ? आय का हो गेल अम्मा जी? एते जे तू डिब्बा जे सुन कर देला, आधा कर देला अचार, एते अचार खेते लो? अम्मा जी, रुआ के हाथ में तो जादू बा, जादू। हम खाए एक टेस्ट मात्रे कैले रहली, इतना अच्छा लगल हमके कि हमें बर्दाश्ते न होइल। बर्दाश्त नहीं भेला? हम तो कहते डिब्बे चट। आय लोग जे अचार खेते तो माय। कनी कनी कर खेते कि माय। नहीं? तू 10 दिन में डिब्बा माय। सुन कर देला। ई डमरू डमरू सार पागल तो हो गेली, जही तोहर जो कथी कथी बोलते घूमी छै गुछा। ओकर घरवाली होली? नहीं कहल के आवे वाला है, कथी भेलै से? आबे वाला है ताले देखी बाहर गांव में ढिंढोरा कथी भेल वो कला हल्ला? मौगी है, मौगी है, ओइने छिटना फिरे। तोर बहू के कर तू देखी ना। कथी भेल? डिब्बा देखी अचार डिब्बा देखी कहिया भरना छले? 10 दिन भेलै, 15 दिन भरला। देखी ई डिब्बा। सब हटा न, खराब चीज सब ई सब तू खाए वाला। कहै छी हटा ना, लेकिन बहू जे हौ लोल के पातर देखी आधा डिब्बा सुन गई। छोड़ा ए, मुठ उठा के छुए है। दिमाग नहीं है तुमको, दिमाग नहीं है। इतना अचार खाएगा पूरा खून तुम्हारा फट जाएगा शरीर में। सुनी ना, रउआ बानी न खून देवे खातिर। लेकिन तब हमरा देह में आरो खून है बजे, हमें का खून देवे के भाई? भर दे ने, भर दे ना, खून से भर दे हमरा बेटा के खून। हंसी मजाक का बात नहीं है, ये शरीर का जो इंजन है हमारो आ शरीर का इंजन खून से चलता है, आ खून जब फट जाती है कर का बोलते नहीं रउआ, हमार खून बाकी दूध बाकी फट जाए है। खून दूध में अंतर है, खून दूध में अंतर है। खून फट जाएगा ना, मैं कहाँ से लाऊंगा खून तुम्हारे लिए, बोलो? आपके देह में से और अब तुम मर जाएगा। बेसी जे फड़ा फड़ा बाजै छै कि नै, सब लड़का खून फाटि जेतौ, उजरा टा खून बचि जेतौ। मरिए देबे ना में। अम्मा जी, उजरो खून होइ छै? हाँ, होइ छै कि नै? आदमी जिए दिए के खून बचिए है। तो रउआ ब्लैक वाली तो रउआ के आ देह में सबसे ब्लैक खून होइ छै। सबसे इम्पोर्टेंट बात मैं क्या बताता हूँ, मेरा बात सुनो। तुम इतना ज्यादा अचार खाएगा ना तुम माँ कभी नहीं बनेगा, मेरा बात यकीन करो। देह में खूने नहीं रहता तो धिया पुता कतऽ से जन्मेब? आँय बड़ नीक कर छम के जुहन डिब्बा चाटि लेत। ठीक बा, खा ले। अचार केकरा ला बनी छै नहीं न मानला, जे एकरा खा खिया के एकरा नहीं न मान के दुए दिन देली खाना भागल तेसर दिन में का कि हो खून गइल फाड़ जी? देते। अच्छा लगता अम्मा जी के हाथ में जादू बा, ये कारण से हम खा लेंगे। जादू ही तो दोसर चीज बनवा के खाओ न, जिलेबी सब कहियो न बनाते जिलेबी सब। अब का कही आ हम? डमरू घरू आयल रहल? हाँ, आइल रहे। उ त सार हटले पागल हो। ये जी सुनी ना, रोआ सच्चे में कहता नहीं कि अचार खाए से माँ न बन? हाँ, अचार खाएगा ना पूरा शरीर खराब हो जाएगा, बंद करो। इसी के वजह से ना शरीर में खराबी होता है, अचार ज्यादा नहीं खाना, ठीक है? चलो। ठीक है, मैं आज से बाद नहीं खाऊंगी। कोई काम है क्या? हाँ, कल के जाना। जाओ। चौथिन के बेटी कही कखनी से अबै छी, मरि गेली ओतऽ तक देख एलियै। आ सौतिन के बेटी कखनी अतै किया नहि गेलियै कखनी से पेड़ पर हम तकै छियै ये माय के रोड पर कोन छौड़ा है ई सर उ चक्का तऽ न है भगवा पड़तै एकरा भगवा पड़तै सर उ चक्का आबै ले तऽ चलि एलियै लेकिन हमरा बहुत डर लागै घर से फोन करलियै तऽ नीक से बातो नहि करलकै मर्दबा खाली उछले लगलै बात सुनि अधे बात सुनि के हमरा तऽ डरो लागैए आब जेबै तब की हेतै नहि हेतै हमरा माय गे, रौदो कते है दिमाग फेल भऽ गेलै हमर आ सिटी वाला बच्चा खसो ओतै रोकि देलकै रे कथी करै छी ये बैठल छियै कैला आ ई नामे मुँह देखै छी नहि देखै छौ आ घर में बैठबे तने होत रे बहुत डर दबा गया सर घर में उ पंखा चलबी छी ने हैं तऽ गरम हवा दे आया देखो तऽ कते बढ़िया हवा से बात हम नहीं बुझै छियै चुपचाप अइया से निकल रास्ता ना पैया से चुपचाप अया बैठल छै तऽ तोरा कोनो दिक्कत होइ छौ हाँ दिक्कत होइया हमरा कोन दिक्कत होइया ताहि दुआरे तोरा कछु जो से कोन दिक्कत कथी हम खाली जाओ जाओ पहिले उतर होइया से उतर हाँ ला अब हम उतर गेली आब जो का आब? जो चुपचाप अइया से ई जबरदस्ती हो आए जबरदस्ती- रोड सरकार के तोहर नहीं छो कोनो सरकार के ई रोड हमर है हमर बबक बेटा तोरा डर नहीं लगे रा केला डर लगते मार ठुनका से हम लोल बुला देबो भ देबे जो अइया से दूहो ओहि दिना मारि देला से डर लगे ओहि दिना तऽ जेबो नहीं करतियो जो अइया से उ चक्का कहीं के हमर घर वाली अबैया कहूँ सर कनखी मटकी चलेलक मारबो ये रखने हगे बुझाइ छी हम घर रास्ता पैरा पड़त बंधक बेटा बैठ बोकला जी का ध्यान लग देखै छी जहिया से मौगी गेलै तहिया से ताला लगा दै छियै आ घुमैत रहै छी आब मौगी अतै तऽ कहबै ताला खोल चाभी दै छियै तबे बैठै छी हम आ कखनी अतै कि आना गेलियै बड़ खुशी छियै हम हमरा कोइ बाप कहऽ वाला भऽ जेतै बौआ बड़ खुशी रहबी हम ये माय गे आब कखन अतै हे गे चलि अयलै अथी किया बैठल छै रूम में किया नहीं बैठल छै कोइ बड़ गरम लगै घर में देखै छी कतऽ हाँ यो रौद तऽ बहुते है आइ के केना छै गै ये बौआ नीक हौ ने ये दैया के कथी कहियौ बम बम के कहलियै या बौआ होतै तऽ अनाउंस कऽ दिअ प्रोग्राम करबै दूरा पर आ सब तारी वाली काकी जे जरै हौ बाते छोड़ि दही हम तऽ खुशीसँ मगन छियै नीक छै ने हयो कथी एगो बात कहू बहुते दुख के बात है कथी भेलै ओतऽ झगड़ा भेल हुआ झगड़ा नहीं भेलै तऽ कथी काम गेल रहै छलियै ने खेत गेल छलियै हँ तऽ बच्चा नुकसान भऽ गेलै ये भाई के हाँ बच्चा नुकसान भऽ गेल होगा हाँ यौ इएह बात करै खातिर अहाँके हम फोन करलियै लेकिन अहाँ बात हमर सुनलियै नहि फोन काटि देलियै आ उछरे लगलियै नाचे लगलियै आ तो खेत में कथी करे गेल रहली ए आ कम्युनिटी करै लए गेल छलियै अहाँके कमौटी करे गेल रहली हाँ अहाँके सचो नुकसान भऽ गेल सहिए कहै छै यौ ये भाई के अगर सपना हमारा चकरा चूरा भेलौ चिंता नहि करू ने दोसर बेर फेर भऽ जेतै ने नहि कानू ये भैया के केना हमरा के के भाई टोल में हम पारा उड़ा देलियै हमर पूरे बात सुनना ये भाई चाही के ये कथी हम तोहर पूरा बात सुनियौ अहाँ तऽ नाचे लगलियै फोन काटि के गे भैया गे गे बाप कहवला हमरा केना अथी भऽ गेल गे सपना पूरा चुकरा चूर भऽ गेला अहाँके दुख लागल ये ओहिना हमरो लागल है ना केना नुकसान भऽ गेलै तो केना गेली कमौटी करऽ यौ, से पूरा खेत जाइ छलै कमेटी करे तऽ हमरो कहलकै जे चल घरमे की करबी असगरे तोरा कोनो बहाना नहि मिललै बा तऽ कमौटिये करऽ वाला बहाना भेटलो हम अतारि के नाम लगबै छी नहि यौ सोचे कहै छी अहाँके आइ गै अहाँ विश्वास केना कमौटी वाला तोरा भेटलो कमौटी वाला कमौटी वाला सब उतर गेल तोरा छोड़बौ नहि आइ छोड़बौ छोड़बौ नहि तो कमौटी करे के रील बनबै छलै टिकटॉक पर हम नहि देखै छलियै टिकटॉक में हम नहि देखै छलियै सब उतर गेल जेहने हमर बच्चा मरलौ हो तेहने तोरा नहि चल तोरा मारि के हम की सब कऽ देबौ की सब कऽ देबौ आइ छोड़बौ नहि छोड़बौ नहि छोड़बौ नहि जेहने हम कर्जा बर्जा लऽ कऽ हम तोरा लग भेजै छी तेहने नहि छोड़बौ ये ना सुन ना कथी कहै छियै सुनाइ छोड़ाके बेसी दिन भऽ गेलै घरे। आब 2-3 महीनाके बाद कमा के एतै ने, घरमे एको रुपया नहि है ढौआ कौड़ी से। हम कहै जे जादा छोड़ाके कथी कहलियै माय? जाय दह छोड़ाके कमबै ला बहाना से, 2-3 महीनाके बाद चलि एबै छोड़ा कमा के। अम्मा जी, कुछ करे वाला ना। कान कथी ठेकी ढुकि गेलै आँय जे निकालब ओकरा साफ कर ला? ना, ओहन बात नहीं क्या अम्मा जी। रवा जब बोला था नहीं तो मुंह मात्र पटर पटर हो अब कुछ सुनाई नहीं खे देत हमके। बहिर भऽ गेला बहिर? एते डर से हम बगर बगर बजलियै, कुछो ने सुनलै तू? नहीं खी सुनी, तबे तो पूछत मानी हम। हम तोरा कहै छियै ने, सुन, हम तोरा कहै छियै। अम्मा जी तो तानो के ना कान दुखात हो। हे, बेसी तू हमरा सब चिंता मत करो। सुने। कथी भेलै? कैला मार घर ताकने पर छै? कथी ले मारै छियै आँय? कैला मारै छी? कथी कहू काकी, दिल के बात। कथी भेल दिल में आब अहाँके? बजर खसि गेल? पूरा सपना पर हमरा पानी फेर देलक। कोन सपना पर पानी फेरा गेल अहाँके आँय? कते नीक तऽ खुशी के दिन है, बाप बने वाला छी आँय, घर में एकटा नन्ना मुन्ना आयल। अम्मा खुशी जी, रहती तो हम एकरा खियार नहीं फिरतियै। अम्मा जी। हाँ। हम सुनने वाले कि माई बने वाला पेट नहीं खे। अहे, साँचो के नहीं है बौआ? हाँ ये काकी, नुकसान भऽ गेल। रील बना के नुकसान करवाला ने सौतीन के बेटी भैया। अहे, नुकसान भऽ गेल बौआ? ये काकी, कोमटी करे ले गेल छै। ओ यार रही काका, ये हमर बात अहाँ सुनबे नहीं रही छी। अहाँके बात सुन छी, पहिले मुँह गिने दो, फुफियात रहै छी। रुको ना। आई है तू नहिरा कथी करे लए गेल छल? रेस्ट करे लए गेल छल बढ़िया से तोरे कि कमौटी करे लए गेल छल तू? ये काकी, की कहू, घर में कोई नहीं छले, असगरे डर होइ छले तऽ हमहूँ ई सौती हम झूठ बजै ई बहाना आबै एकर। ई पूरा रील बना बना के, वीडियो बना बना के बच्चा नुकसान सौतीन बेटी का हम अम्मा जी, कोमोटी माने का? धान नहीं कमबै है, धान नहीं कमौनी करे है। अम्मा जी, सुने ना। हाँ। चली ना तो डमरू भैया मार दी दीदी के। देखी त आब भऽ गेलै नुकसान त डमरू कैल हाथ धोइ के पड़ल है ओकरा पे। कथी कहू दोस्त, कहू ना, उ डमरू जे है ने, हाँ। रात से नहीं गेल है। कथी भेल? ओहि दिन आबरी मोटरसाइकिल पर बैठल तऽ हमरा वैसे भगा देलक रोड पर सपने मने। ई कहू बात भेली है? डमरू ओहने मिजाज के आदमी एहि टोला में रहे के हबे ने तऽ डमरू जोरे मेल मिलाप राख न तऽ नया आदमी सबके एहने रहै छै, डमरू खोजते। आ ओकरा जोरे हम केला ने मेल मिलाप रखे से अहाँके था अब? केला? ओकरा मौगी जेका चाइल हो न तऽ हमहूँ भऽ जायब कहू ई तब। बात से मुंह पर बोलबो न करबै, मुंह पर न बोलबो ना। तीन जेने ठुनका रहे मारि देने तीन हाँ, ठुनका। तेरे कहै छै, ओकरा जोरे मिलिए के रहू न तऽ कते दिन रहे के है यहाँ के है कि हाँ, आ कोन मद्रास जरूरी जाइके है है टोल ने? पड़ोस में झगड़ा करके अहाँ तऽ चलि जाब, कतहु उल्टा पुल्टा हो जात, बाद में डमरू केहन आदमी हमरा भोगे पड़त। ए, आ हम हंसी मजाक से रहू, घरे खाओ पी, कोई दिक्कत की घरे? नहि, कोनो दिक्कत नहि। तऽ उहे बात ने कहै छै, चल। बुझै छी कथी तो कैला हमरा बच्चा के नुकसान करले तोरो हो कनि। सुनू ना। दियौ ने, कैला मार छै, देखियौ। मारत बा। बड़ा निर्लज्जा है यो हो। के मार देबा? रे बदर कसबा रे, रे रे बदर कसबा मार दिया हमरा तऽ बौआ कते से तोरे बदर कसबा मार दो। सौतीन के बेटी, आय आय तोरा छोड़बाब नहि आय, चल तो चल, तोरा जिया नहि देबाउ। कथी कहै छी? कैल ओना मौगी खेंघारै छै से कहू तऽ। आब जे होनी छलै से भऽ गेलै, आब घुरि के ये ओहो, हमरा नहि समझाउ, हमरा घर फैमिली में इंटरफेयर यहाँ नहि करू। हमरा जे मन होई से करत। बता भऽ गेल छै, बता आँय? सौतीन बेटी के छोड़बै नहि यो हम। कनिया हे, ये न सुन, देख डमरू बुझा जे मारि देतै। कनिया, हम की कहै छियै, जा तू कोनो तऽ मारऽ ने ओकरा, जे उ नहि मारे ओकरा। ठीक बा अम्मा जी, हमरो लागत कि दीदी के मार दी। हे, देख देख। तो करी पड़ी। के माय के ये डमरू ये छोड़। पूरे बता भऽ गेल है। छोड़बै नहि आइ, आइ छोड़बै नहि सौतीन बेटी के। ओय हम आइ छोड़बै नहि, सिद्ध कऽ देबै हम। ये नहि बुझै छै, जेहने हमरा बच्चा के नुकसान करबेलकै या ओहने एकरा हम पूरा तोड़ि ताड़ि देबै देह हाथ मारि चप्पल से। बेट खौकी के बेटी या बादे जे भाई जमाई जे बड़ी खामसा दौगै छी ओहि घर लग के घरे लग छी जे दैया गे। कथी भऽ गेल हमरा के माय गे? हमरा बुझाइए बम बम के जेना कऽ देने रही तेना हमरो कऽ देने है। रे बम बम, तोरा नीक रहतौ तो अपन घरवाली के कहे समझा ले, नहीं तऽ बंगाल हम कथी जेबै। समझेतै, कथी समझेतै? एके ठाम के एके ठाम छी हम। हमरा ब्रेक के केना लगातै, केना लगातै? ब्रेक अहाँ के लगा देलक जे की कथी मर्दानापुर वाली के मारै छी अहाँ ताहि खातिर ब्रेक लगा देलक। कहियो ब्रेक के खोला न तऽ यहाँ सबके ब्रेक हम फाइल कऽ देब। अहाँ कहियो पहिले, अहाँ पहिले कहू जे अपन घरवाली के नहि मारबै, तकर बाद खोलि देब। कैला नहीं मारबै, कैला नहीं मारबै? तकर कर दे जाने बाप लऽ चलो। लेबै, जाने लऽ लेबै ग आँय। भैया, जो हो गया जो हो गया, अब छोड़िए ना, का बगाड़ी हो गया नहीं, बैठल में हम फारा उड़ा देने छियै। देखू, अहाँ मौगिन है तऽ अहाँके छीटैके बानी हब। आब छोड़ि दियौ जे कहि देलियै कि नहि। देखियौ, अखनी मर्दानापुर वाली जिंदा रहत तब ने काल्हिके दिनमे फेर अहाँ बाप बनबै, आ नहि रहत तऽ फेर कतऽ से बियाह करै जेबै दोसर? तऽ कहियो खोलो नहीं मारबै। आँय? कहियो खोलो नहि मारबै? नहीं। नहि मारबै, खोल दो। कहियो खोलो। चप्पल पे चप्पल नीचामे धरू। लू, कहियो। खोल दो, खोल दो। हाँ। आ बढ़लै, बढ़लै कि देख। अब ससर। हम कहै छी कनी बातके समझियौ गौरसँ, बुझलियै कि नहि? हाँ अम्मा जी, सही बात बोला तो भैया जी। के दैया, हम तऽ दोसर के दूसै छलियै आ ई 100 दिन वीडियो बना के बना कऽ लेने है। ओना वीडियो बना कऽ नहि केना हेतै? देखियौ, ओ बच्चा के ने एहि दुनियामे आबैके नहि छलै। अहूँ केहन छियै? धिया पुता पेटमे जे रहै छै तऽ छिटना फिरै छियै, कहीं कोइ कुछो करि देने हेतै तऽ अहाँके दिमाग नहि ओते। हाँ ये काकी, अहाँ सही बात कहै छी। मानि के चलू हमरा लग बजली, हमर अड़ोसी पड़ोसी, हमरे टा लग बजने रहितियै तऽ ने कते लोग लग बजली। गए 100 दिन के बेटी टुकुर टुकुर तो के चकला के यहाँ नहीं मारबा। आब कन्या नहि मारता, आब आब। हम जे नहीं रहती कहने दोसर गोरा के तो हमर बच्चा के ओना नहीं होई। तऽ उहे तऽ कम से कम अपना समझऽ पड़ै छै ने, कनिये टा के गलती गलती केल कर छी। रोवा के भैया जी सौंसे छीड़ दे। अब नहीं मारबै ना? नहि मारतै। आ तोहर जे धिया पुता रहै छै कि नहि तऽ कनि स्थिर से रह, घूमल फिरै छ। ये काकी, हम की जाने के लिए ना भऽ जेतै, वहां के कोई टाइल सके है। पहिले बच्चा रहै छै ने तऽ सबके नजर रहै छै, बुझल? वीडियो बना देलकै, टिकटॉक में धऽ देलकै, सीधे रील बना के 4-5 गो वीडियो हम देखलियै। ना ये काकी, हम नहीं बनैले छियै, मोबाइल हमर बिगड़ गेलै, केना के बनाबू? देखै छी, यही यही कर। चलू घर, चल चल, हो गेल भैया। चल घर चल, चप्पल ले ना, एगो चप्पल एते छोड़ दे, चल चल। चल चुपचाप चल, दिन के बेटी के मुंह जल गया। कतऽ से कथी करू? घर में आब राशनो पानी के सब सामान सठि गेलैया। कथी सोचित रहै छै माय? आइ रे, घर में किछो नहीं है। किछो न है? नहीं कुछो। घर में जे खेबही न दालि है, न नून है, न तेल है, कतऽ से एतै? बंगलिया कहाँ, बंगलिया कहाँ? कथी कहै छी ओकरा? आइ कथी कहै छी? आब ओकरा ई बात समझाबे न पड़ते। स्थिर से बजना, घरे में है। घरे में है तो जब सब चीज खत्म हो गेलै, कथी खती पीती? ओहि ला हम जाइत रही परदेश के। हम बात तऽ ओहो दिन हमरा कहलियै, बुझलियै, से जा धऽ आब 2-3 महीनामे चलि एतै, लेकिन ओ मानै लए तैयार नहि है, तऽ कथी कहै छै हम? माय देख, आब तू हमरा न रोक, बुझले? आब हमरा जाय दे। हालत तू जानिए गेले केहन हो गेली अभी। से तऽ बुझलियै, लेकिन ओ मानै लए तैयार तऽ कोनो जादू मंत्र करै तऽ कथी करबै आँय? जादू मंत्र केना कर? भूखले मर जेबे से बात कह, भूखले मर जेबे। ओकरा उहे में मन एक तऽ रौदी पड़ि गेलै, ऊपर से बाहरो न जाओ तऽ केना होतौ? एने सुन ने, मनबै के प्रयास करै छी, बुझलियै? 10-15 दिन में कहूँ मानि गेलै ने तऽ चलि दिअ। हम कथी कहै छिअ, ताले ककरो से जो ने कोनो जिनिस आर मानि लेबै कि नहि तऽ घरमे नून तेल चलतै ताले। अम्मा जी, खाना का बनाइए? खाना कथी बनेबे? मच्छी बनो, मच्छी, बुझले? मच्छी बनो। मच्छी? घर में पैसा नहीं कौड़ी, कहाँ से मच्छी बनाई? आब बुद्धि भेलो तोरा तब कहै छै भगवान, तब बोला है भगवान युधिष्ठिर कि नारी के पास दिमाग नहीं है, एक ही बार में युद्ध करेगा। हम तोरा रही पहले कि मैं जा रहा हूँ मद्रास, पैसा कमा के आता उधर से, इतना पैसा लेके फिर ऐश करता तुम लोग, तो मेरा बात समझेगा? सुनिए स्वामी, अब हमको भूखा मरना ठीक है, लेकिन आपको परदेश जाना ठीक? तोरो मार दो आ हमरो। एने सुन, अपना सब कथी करै छियै, दुनू माय बेटा चल बाटी लऽ लै छी आ मांगनो फिरब न कनिया। हाँ अम्मा जी, ये राइट बोला आपने, ये भी तो ठीक ही है ना, मेहनत करके खाने वाला है ना। जाइए बाटी लेके भीख मांगिए। मेहनत के काम है भीख मांगना है? एना कर ना, बंगाले चल, बंगाले चल, बुझले? तोरा वहीं ने बैठा देबो स्टेशन पर, भीख मांगी है, बुझले? कोई देखबो न करते आ ढो होते। चल, आब हम न रहबू घर में, चल। स्वामी जी, हम नहीं जाएंगे बंगाल वंगाल, अम्मा जी समझाइए ना। भर दुली, हम कथी समझाइए? ठीके कहै छ न छोरा, कतऽ से खेबऽ? सुनी, केहू कतऽ न जाए, ठीक बा? हम घर में आलू बा, हम कुछ बना के देत बानी, दाल भात कुछ। आलू के हमर करेजी बना दीह तऽ। सुन न माय। आलू के खा खा के दिन चलते। हम अभी छी बाहर से ढोआ कनी देख के चौक पर से महाजन से कुछ ढोआ उठा के। नहि हेतौ तऽ हम कथी कहै छियौ, ओकरा से डमरू से मांगि लेती तऽ कनी नहि होइतै? नहि देतियै? ए, ओइसे ओइसे बढ़िया हमर अपने साउजी हुए एगो चौक पर के। नहि हेतै तब तऽ छेबे कलै, अबैसे बड़ जो, ठीके। ठीक। ई ई बंगलिनिया दिमाग नल भसा देलकै यऽ। कथी करू आलू काट दी गे गे भर दुली लाबे त काटि दै छियै।